आ नुनगर चहटगर आ मिठगर आ वीडियो देखबाक लेल आ सब्सक्राइब करू मैथिली मिर्ची चैनलके आ सङ्गे आ घण्टाके निशान सेहो दबेबै आ तखन ने अहाँ लग नया नया वीडियो पहुँचत। आ धन्यवाद। बाप रे बाप, आ ततेक पत्थर सिलवट झरना जे फटबो नहि करै छै, की करब। अरे बाप रे बाप, आ फाँय फाँय उड़ै छै। बाप रे बाप, केना के ओ झरना काटल जेतै। आ घरमे छौड़ो ने जे पढ़ै लए जाइ छै से करतै। आब बूढ़ सूढ़ भेलो झरना हैत काटल। अतिथि देवो भव, अतिथि देवो भव, अतिथि देवो भव, अतिथि देवो भव। की भेलो? अतिथि देवो भव। आ कथी अतिथि देवो भव? अतिथि देवो भव। आ वट चल वट। अतिथि देवो भव। एक तो हमरा झरना ने फाटैया। अतिथि देवो भव। आ भेलो की रे? अतिथि देवो भव। अरे तोरी बाला में अतिथि देवो भव। अतिथि देवो भव। अरे कथी अतिथि देवो भव? अतिथि देवो भव। आ तोरा की भेलै रे? अतिथि देवो भव के मतलब की होइ छै? आ नहि बुझै छै? नहि। अरे बाप रे, आगरा राखि दे न कर। आ तोरा तोरा कहै छियौ। हाँ। आ मास्टर संस्कृत नहि पढ़बै छौ? नहि, मैथिली मैथिली मैथिली। हाँ। अतिथि देवो भव संस्कृत में कहे छै, बुझली? संस्कृत में? हाँ हाँ। हाँ कह। अतिथि देवो भव का मतलब नहीं बुझली? नहीं। अतिथि मतलब मेजमान भेलै, कतौ सँ मेजमान। ओ जे मोटरसाइकिल पाबै से? मोटरो साइकिल पाबै, साइकिलो पाबै छै, बोलेरो पर आबै छै। बोलेरो पे उ चारि चक्का वाला? आ सबटा मेजमान ने होइ छै। अच्छा। आ देवो भव मतलब देवता के समान। देवता के समान? हाँ, मेजमान देवता के समान होइ छै। अखनी तक अपना ये कहाँ एलै? आ सुन, आ जेना अपनो के भगवान के ने पूजा पाठ करे छै। हाँ। आ तेना हेते देवता के ओहि ढंग के मान मर्यादा होइ छै, ताहि दुआरे अतिथि देवो भव। आ बुझले? अखनी तक कहाँ एलै अपना ये अतिथि? अरे बात छौड़ा तऽ बुझबे ने करे छै। कहाँ एलै? आ अपना अजे नहि एलै। एते कहाँ एलै अखनी तक? अरे बा, आ ओहि दिना तोहर मामा आयल छलौ। आ तोरा कहै छियौ अतिथि जेतै ने रौ, आ ने काल्हि हेबे करे छै। नहि, हमरा आइ लाबि दे। अरे बा, तू शांत से रह ने। नहि, हमरा आइ लाबि दे, अतिथि देखबै हम। हेरो बा, हम अखन कतऽ सँ हटिया पर भेटै छै जे अतिथि के लाबि देबौ? नहि, से सब नहि बुझैया, आइ लाबि दे अरे अतिथि। बाप रे, झौड़ा तऽ बुझेबे ने करे छै हमर भाषा। नहि, लाबि दे। हम कहै छियै कुछो, छौड़ा बजै छै कुछो। अतिथि देखबै। अतिथि देखे वाला छै रौ? हाँ, देखे वाला ये। अरे आ हेतौ ने तोरा अतिथि? नहि, आइ लाबि दे। अतिथि आयल छलै, तू छोटे छलै ने, छोटे। से ने ताबे हम नहि बुझै छलियै, आब बुझैया, आब लाबि दे अतिथि के। आब हेतै ने रौ, तू शांत से नहि, आइ लाबि दे हमरा। अरे बाप रे, शांत से रह। नहि, अखनी लाबि दे। झौड़ा छै, आब तऽ हरान कऽ के राखि देलक। अरे तू रह, हम जाइ छियै कतौ तऽ लाबि ने देबौ। लोभा ना। अरे बात, एकटा काम कर तू, अटैया। हाँ। आ तू घर में जो बैठिया पढ़िया लिखिया। हाँ। आ जाइ हम मेजमान अतिथि के लाइब देखियो कतौ से। आ नहीं लके आबऽ तऽ टांग तोड़ देबऽ। अरे बाप बाटे ने झौरा बुझै छै। आ तू जो आ तू जो हम लाइब देखियो कतौ से। नहीं लके आबऽ तऽ टांग तोड़ देबऽ टांग। एकटा बेटा छै की करबै दुलारू छै छोटे में मैं मरि गेलै पोसैत पालैत बड़ा केलू आ जे जे कहै छै से से करऽ पड़ैया। आब जाइ कतौ से कनिटा मेजमान पकड़ि के लाबि लेबै। कठिन भटार कतनो समझलियै रौ अतिथि आने काल्हि एबे करतौ आ कतऽ से हम अखन जाइ छी लाबबै कतऽ। आ वएह एगो बुढ़वा लगै छै आबै छै आ जाइ छी कहबै ओकरे सबटा बात आ करबै छी। आ एगो छौड़ा है दुलारू आ कतनो समझलियै जे समझबे नहि करै छै बात के। आ हैजा आबै छै ओन्ने से एगो बुढ़वा टुढ़वा जाइ छी ओकरे सबटा बात कहबै आब आ करबै छी। एगो छौड़ा छै ने तरहदिया पर राखऽ पड़ै छै। आ राम राम सरकार राम राम। राम राम। आ कतऽ चललियै? जाइ छी गाम पर समधियौना से घुमल छी। आ समधियौना गेल छलियै? हँ। आ बाप रे की कहब कनिटा काम कऽ दिअ हमर। की काम है बुढ़ारी में हमरा से कोन काम हेतै? आ बाप रे कोनो धान तान रोपै लए अहाँके थोड़ी कहब यौ। की कहै छियै कहल जाउ। आ कनि एकेटा छौड़ा छै दुलारू कनिएटा छै आ छौड़ा गेल छलै पढ़ै लए। अच्छा। आ दबाल दबाल पर लिखल रहै छै अतिथि देवो भव। हँ से तऽ लिखल रहै छै। आ छौड़ा पढ़ि लेलकै आब तोड़ के हरान करले कहलक आ पापा अतिथि देवो भव कथी होइ छै? हम कहलियै मेजमान अतिथि देवता के समान होइ छै। अच्छा। आब छौड़ा कहै छै पापा हो हमरा अतिथि के लाबिये दे आ लाबिये दे। आब अहीं कहू अतिथि कोनो लाबे वाला सामान छै यौ? अतिथि ला हरान केने यौ। हँ हरान ने परेशान कऽ देने रहै। अच्छा तऽ ठीक छै चलू ने अतिथि बनै में कोई दिक्कत नहि छै रहबै सुतबै आ खेबै सेहा ने। हँ रहब नहि 2 महीना तो रुकबै चलि जायब। अच्छा चलू। आ सुनू ने आँखि कतऽ बनेलियै लहाने मे? लहाने मे बनेलियै। अच्छा अच्छा आ ठीक है चश्मा हमरो कनि झलाउन तक देखाइए आ कहलहुँ एगो चश्मा लऽ लेब। अच्छा चलू। इएह लऽ ने लिअ आधा दाम मे हम दोसर लऽ लेब। अरे बुढ़वा बड़ा होशियार छै आधा दाम मे ई लेबै हम लबका किया ने लऽ लेब। अच्छा तऽ चलू चलू चलू। हमरो कखनो कखनो झलाउन देखाइत रहैए। अच्छा चलू कनि हमरो आब व्यवस्था भइए गेल। आब जे छै से एकरा हम एक दिन थोड़ी रुकबै रहबै 6 महीना खेबै पीबै की। आ कथी फुसुर फुसुर करै छियै यौ? नहि नहि भगवान भगवान करै छलियै। आओगे अतिथि कब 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 आओगे। बाप रे बाप झोरा जे पगलायल छै। अतिथि कब आओगे अतिथि कब आओगे। से तऽ देखै छी। आ देखै छियै यहाँ झोरा पगलायल देखै छियै। अतिथि कब आओगे। अच्छा एकरा कहि दियौ जे आबि गेला अतिथि। अतिथि कब आओगे। की अतिथि देवो भव आबि गेला। याद छियै अतिथि? हँ आब पानि तानि लाबि कऽ दऽ अतिथि एला। अतिथि के पानिओ दिअ पड़े है? आ कनि सद सुआगत तोरा नहि कहने छलियै अतिथि देवो भव होइ छै ऊपर वाला के जकाँ आ देवता समान। अच्छा। अतिथि एला कनि सद सुआगत करऽ जा पानि तानि नाश्ता तास्ता चाय ताय के व्यवस्था करऽ। आ कनि बैठू आ बैठू आ हमहूँ कनि बैठ जाइ क्या ने। लिअ अतिथि। आ पानि तानि धोइ लिअ। अच्छा हेतै। अब रे कनि चाय ताय के व्यवस्था कऽ दह। चाय आ नाश्ता तास्ता नहि करेब? हँ नाश्ता। अच्छा आ पानि धोइ लेलियै ने? अच्छा बैठू। आ गेल छै चाय ताय लाबै लए नाश्ता पानी सब हेतै। अच्छा। आ बैसू राति खिना रहियो जाब। अच्छा तै लए नहि कोनो बात छै। अच्छा बौरे आ जल्दी लऽ कऽ जा। नाश्ता भऽ गेलै। हँ नाश्ता तऽ बड बढ़िया छल, लेकिन थारी थूरी नहि छल, पनिये पर दऽ देलियै। आ थारी देखै छियै सबटा कले पर राखल छै। अच्छा नाश्ता तऽ भऽ गेल, बड बढ़िया छल। आ राति खिना खेबै कथी कथी? राति में हम बेसी कहाँ खाइ छी। अच्छा अच्छा अवस्था पर गेलू बुझलियै की, आधा किलो के जे छै से चाउर के भात कऽ लेब। आ की कहलियै? आधा किलो जे छै से दालि ऋण लेब राहरि के हैत तऽ। अरे बाप रे बाप। आ एक लोहिया नमहरका लोहिया में जे छै से तरकारी कऽ लेब अरहू परवल के। असगरे खेबै? हँ असगरे खेबै, आब अवस्था घटलै कते खेबै, वएह सबसँ भऽ जाइ छै। आ जे छै से तरुआ और जे छै 1 किलो अल्हू के तरुआ, रमझुमनी के तरुआ, भाटा के तरुआ ई और कऽ लेब। अरे बाप। आ खा पी के आ ई सब खेला के बाद में हमरा नहि टा सो आदत अछि जे भात खेला के बाद में राति के चूड़ा दही खाय के, बुझलियै? तऽ 2 किलो सना जे छै से चूड़ा मात्रे। 2 किलो? हँ। अरे बाप रे। 1 खोरसन दही, 1 खोरसन आ 2 किलो चीनी लऽ लेब। अरे बाप रे बाप। बाप रे बाप, मर की भेल यौ? आ नहि नहि जब बूढ़ सूढ़ भेल। अरे बाप। अच्छा बैठू। और किछो नहि ने यौ? नहि नहि बस हमर एतबे खोराक यऽ, बड़ एक कनिये जे छै ने से 2 लीटर से ने दूध गरम। अरे बाप रे बाप, कनिये यौ? 2 लीटर धिपा लेब, खा के पी लेबै तऽ पेट ठीक रहै छै। आ बाप रे 2 लीटर? हँ। आ गाम में नहि भेटै छै, कतऽ से हम लेबै यौ? अच्छा कोनो व्यवस्था कऽ दियौ, ओहि बगैर नहि बनतै, आ कनि जल्दी व्यवस्था केल जाउ। अच्छा अच्छा ठीक छै ठीक छै ठीक छै। आ बस ओतने खोराक? हँ आब बूढ़ भेलियै, आब पेट नहि दुखाइत रहैया, ताहि दुआरे ओतने। आब जवानी में खाइ छलियै, आब की करबै, अवस्था घटलै, ओतने खा खा के जियै छी कते दिन जियब। आ जवानी में खाइ छलियै? जवानी में खाइ छलियै, ई सब बेसी खाइ छलियै। अच्छा आ जवानी में खाइ छलियै, अखन खाली रखबे टा करै छै। आ सुनै छियै? हँ। अच्छा हेतै हेतै, जाइ छी हम व्यवस्था करै लए। अच्छा ठीक छै, जल्दी जाउ, कनि राति के हमरा भूख सबेरे लागि जाइया। सबेरे भूख लगैया? बाप रे, अखने खेलकै अखने भूख लगतै कहू। अच्छा ठीक छै, हम जाइ छी व्यवस्था में। ठीक छै जाउ। अच्छा बैठू। ठीक छै। आ पैर में की गठिया बात भेलै? नहि, आब बुढ़ारी में जेना अखन अहाँ नहि गिर पड़लियै। ओ तऽ हम धान आर पे पिछड़ गेलहुँ हँ तऽ गिर पड़लियै। ओहिना होइ छै, आब अवस्था पर जाइ छै आदमी। अच्छा ठीक छै, हम जाइ छी बड़ व्यवस्था में, ताबे बैठू। ठीक छै जाउ। अच्छा ठीक छै, हम चलै छी। बाप रे, आइ तऽ पुस्तान हेतै, एहने चलतै 6 महीना तक। आ नुनगर चहटगर आ मिठगर आ वीडियो देखबाक लेल सब्सक्राइब करू मैथिली मिर्ची चैनलके आ सङ्गे आ घंटाके निशान सेहो।